जनवरी खतम होइवला छै, फरवरी अबैवला छै। एहिमे आयत अहाँके भूतमिर्गीवला हफ्ता, कपार उनटैवला, माथा पागल होइवला। बुझे गेल हेबै, वैलेंटाइन वीक। एहिमे बड्ड तरहके दिन होइ छै, kiss day, teddy day, hug day, मूत डे, कोन कोन डे पता नहि, बड्ड डे छै। सभटा मना लेत, टॉफी खा लेत, गुलाब दऽ देत, की कहाँ सब होइ छै, हम तऽ बजबो नहि करब अपना मुँहसँ। आ तकर बाद अन्तमे उंगरी भोँकि देत आँखिमे आ कहत will you be my valentine. छौड़ा सब पुछलक, लड़की कहि देलक हँ, एह खुश भऽ गेल, छत ततसँ कुदि जाइ छै छौड़ा सब, एकदम खुश। आ लड़की सबके स्थिति देखियौ जे 14 तारीखके 15 टाके वैलेंटाइन भऽ जाइ छै, सभटा राखि लेलक अपन। हम तऽ ई नहि बुझि रहल छियै जे मूर्ख के छै होशियार के छै, देनहार मूर्ख छै कि लेनहार छै, कियाकि देनहारो अगिला साल दोसरके देतै आ लेनहारो अगिला साल दोसरसँ लेतै। तऽ एहिमे तऽ समझेमे नहि आबि रहल जे के तेजगर छै के भुसकोल छै। अहीं सब बताउ।